भिक्षां देही, भिक्षां देही। कोई है घर में? के छियै बाबा? हाँ। बाबा छियै? प्रणाम बाबा। खुश प्रणाम, रहो प्रणाम, बच्ची, खुश प्रणाम। रहो, खुश रहो। हम तो बहुत दूर से आए हुए हैं। कहाँ से एलियन बाबा? बहुत दूर से, काशी से आए हैं। काशी से एलियै हन? हाँ। बाबा, बैसू ना, बैसू ना, बैसू, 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 बैसू। हम बैठने के लिए नहीं आए हैं। तऽ बाबा? हमको कुछ जो है सो भिक्षा उक्षा दे दो, हम और दूसरे द्वार जाएंगे। बाबा, बैसू ना, तकर बाद ना, पहिले बैसू ना। रुक जा, बोरा दै छी आनि के। नहीं तो हम भुइये पर बैठेगा। लिया बाबा, बैसू। हम स्टैंडर्ड फाटल पुरान बाबा है। बैसू ना बाबा। बोलो बच्ची। बहुत हमरा साथ बुझियो अन्याय भऽ रहल है। बहुत अन्याय? बहुत। की अन्याय होता है? बाबा। हाँ बच्ची। की कहू, 5 बजे भोरे उठि जाइ छी, उठि के पूरा मेकअप कऽ लै छी, तैयार भऽ जाइ छी जे कोइ छोरा मर्दाबा हमरा तरफ घुरि के देखे। लेकिन की कहू बाबा, घूरे के तब दूर के बात, नजरो उठा के नहीं हमरा तरफ देखै है। तुमको तो नहीं कोई राशि- लाइन मारै है, नहीं कोई पटबै है। आ सोलह सिंगार हमर कैल धैल ओहना के ओहना रहि जाइ है। बाबा, हमर जवानी गोछ माछ करै है, तड़पै है जे कहिया कोनो छोरा मर्दाबा हमरा भेटे, हमरा से प्यार करे, हमरा से दिल लगाबे। बाबा, कोनो उपाय करू जे हमरा तुम्हारा छोरा तो मर्दाबा राशि पूछे। बहुत गलत चल रहा है। बुझली बाबा, बड़ा हमरा अथी भऽ रहल है। की करू, नहीं करू, जे हमरा समझ में नहीं आबै है। अरे, तुम्हारा तो हाथ देखना पड़ेगा जे राशि क्या है, नहीं है। बाबा, हाथ की यहाँ गोरो देख लिया। नहीं नहीं, गोर नहीं देखना है। लेकिन हमरा जल्दी सन कोनो उपाय करू जे छोरा मर्दबा बुझियो चिट्टी पिपरी के तरह हमरा पीछे लग जाए। अच्छा। हाँ। एकदम उसी तरह से राशि देखना है। कुत्ता के तरह हमरा पीछे लग जाए, कोनो कोना में लगी, हम झाड़ो फिरे ला जाइए तो सुंघत सुंघत वहां तक पहुंच जाए, तेहन कोनो छौड़ा उपाय सब। कऽ दी, छौड़ा मर्दाबा सब। अच्छा, ठीक है। एहि राशि दुआरे कि मौगी छोरी में हमरा इंटरेस्ट नहीं है। मौगी छोड़ी में इंटरेस्ट नहीं है? नहीं। छौड़े में इंटरेस्ट है? छौरे मर्दाबा में इंटरेस्ट है। कन देख लिया बाबा हमर हाथ। अच्छा, ठीक है। अरे, तुम्हारा तो राशि ये बहुत गलत चल रहा है। की चल रहल है बाबा, बताउ शादी ना। नहीं हुआ? शादी? हाँ। ना। अरे, दूगो बच्चो हो गया है, कहता शादी नहीं हुआ है। नहीं भेलन बाबा, झूठ बजै छी अहाँ। हाँ? नहीं भेलन बियाह। बियाह नहीं हुआ तो बच्चा कैसे आ गया इस पर? बाबा, उहे बात हम कहै छी, हमर बियाहे नहि भेलै तऽ बच्चा कहाँ से होतै? झूठ बोल रहा है। झूठ कभी- नहि बोलै छी बाबा, हमरा बियाह नहि भेलै हन, कुमारे छी, ओहने छी अखन। अरहर दोपहर यार हुआ है? उहे कुछो नहि भेलन, उहे इंतजार में बैठल छी जे कहिया हमर बियाह होत, कहिया हमर सुहाग रात होत। सुहाग रात तो हो जाएगा बहुत जल्दी। बाबा, देखियौ ने हाथ, जल्दी करू ने, केना ठीक होतै? उसको जो है से कुछ करना पड़ेगा। की करे पड़तै? बहुत कुछ करना पड़ेगा। बताउ ने तऽ। बाबा से ऐसा जड़ी लेना पड़ेगा, ऐसा जड़ी लेना पड़ेगा जो शादी तो तुमको हो चाहे नहीं हो, लेकिन दूगो बच्चा हो चुका है। बाबा, अरहर अखन- दोपहर वाला बच्चा अखन तो तक नहीं हम हुआ। मिलबे नहीं केले ककरो से तऽ बच्चा कहाँ से भऽ जेतै? तो फिर बच्चा आया इसमें कहाँ से? बाबा को तू धूर्त बात समझता है अभी। होतै कहीं कहियो पिछला जन्म के होतै कहीं। बाबा, जल्दी करू ना, एहन अहाँ हमरा जड़ी दिया कि छोरा मर्दा बाबूजी हमरा बिना रहै नहि। तुरंत भरि दिन फोन पर हम लागल रही, 24 घंटा छोरा सब हमरा फोन करे, हेलो जानू, जान, जिगर, I love you, हमेशा करते रहे। बाबा, जल्दी कोनो जड़ी दिया। एकदम तुमको हम जड़ी अभी देते हैं। ऐसा जड़ी देंगे, देखिए, ये जड़ी जो है सुबह को उठने से पहले और रात को सोने के बाद। छोरा सब हम माने लगता है? एकदम पूरा अंदर तक। कुत्ता के तरह पीछा करे लगते ना बाबा? एकदम सुंघानी लेते लेते चला जाएगा बसबारी बाप रे, तक। बाबा की बाबा। जय हो, बाबा की जय हो। यो बाबा। हाँ, कौन है? तुमको भी कोई प्रॉब्लम है? शादी उदी नहीं होता है तुमको भी क्या? ई सब बाबा, तीन ई कहाँ से बात- चले ले ई बीच में कहैया। से न जान। ये तो बोलता है हमको शादी नहीं हुआ है, हमको कोई लड़का पीछे नहीं पड़ता, उसके लिए हमसे जड़ी लिया है। माय गे my, बाबा, अहाँ कहू जे ई मर्दाबा भऽ कऽ ई छौड़ा सबसँ अथी करतै ग, से करतै ग? ई हमर से छियै यौ बाबा। ये तुम्हारा से है? ई हमर से छै। ई केकर से बनेतै? केकरा बनेतै ग ई से? आ तू इसका बहू है? हाँ यौ बाबा, हम ई करम जरिए एकर बहु छियै धोछिया के यौ। तो ये तो बोलता है कि आज हम छोरा उरा से पटाते हैं, कोई पटता नहीं है, तो ये क्या जमाना आ गया? बाबा 5 साल ब्याह के भऽ गेलै। हाँ। अखन तक हम खरे के खरे छियै। हाँ, थोड़ा सामने आओ, सामने आओ, सामने आओ। बाबा आज तक नहीं हम बैठलियै, खरे के खरे छियै हम 5 साल से। ई 5 साल में ई मुड़ी मचरा कहियो हमरा तरफ मुंह उठा के नहीं देखलकै हन आज तक। शादी के 5 साल हो गया? हाँ बाबा। अभी तक खरे खरे है? त कहियो नहीं बैठलियै एको दिन नहीं। कहियो नहीं बैठलियै? ना। ये तो बड़ा प्रॉब्लम का बात है। बाबा लोक नहीं कहै छै गाँव घर में जे मुसरी नहीं, यहाँ चूहो नहीं एगो हमरा से पैदा भेलै हन। चूहो नहीं? नहीं। आ मनुष्य के बच्चा कतऽ से अयतै? ई देखियौ ने मुझौसा के घोक के हम तानि के खड़ा छै बैठल छै। ये तो अच्छा हुआ जो हम जो इसको जड़ी दिए थे, ये तो जड़ी हमको वापस लेना पड़ेगा। ये तो अच्छा हुआ तू आ गया, हम जो है सो बहुत भलाई करते हैं, लेकिन आज भलाई के साथ साथ तो बुराई होने वाला था, लेकिन संजोग है जो तू आ गई अभी, नहीं तो बहुत बड़ा अनर्थ हो जाता। हम बाबा चलते हैं। एकरा बात में नहीं ना आओ। रे सराधु हम चलते अरे हैं। लड़की वाला हमरा बात में नहीं तो तोरा बात में है तो। हमरा जड़ी दे दो। है बाबा। नहीं नहीं जड़ी जमा दे देले दो, ना, छोरा मर्द। बहुत बाबा लिया। अनर्थ हो जाएगा यहाँ। लिया बाबा। हाँ हम चलते हैं। रे मुड़ी मोचरा सराधुआ अनहारे जे उठै छी 5 बजे भोरे आ लिपस्टिक काजर चौभारि कऽ हमर वाला आ सबटा आ गलिया गलिया जे छोरा मुनसा के तकने फिरै छी से तोरा बहु सम्हारे के होशे नहि छौ। आँय रे मुड़ी मचरा दोस्तिया खोजने फिरै छी। माय गे माय हमर तऽ नसीब फूटल रहे जे सराधुआ से हमरा बियाह भेलै। आज चल चल तू घर, तोरा बहनी मारने मरलियै तऽ फेर कथी। चल टुनकी वाला कहीं।